गई दैया गई केना कूद होइ हे गे गेम है तऽ गेम में दहाँ हाँ खटिया गई गा पहाड़ पर चढ़ल कतर कूद कहिया गधा पर निकल कोने करे सीढ़ी तर बाटे दही ना चल गेली रुक ना गई काकी तोर दू गो निकल गेलो आ तोर तऽ एके गो निकलल हाव हाँ यार अच्छा गेम खेलै छियै आया ना काटिए देबो हई रोड बाटे जाय दे रोड बाटे ये भाग ना तू केना ए बुढ़िया मगी रुकू ना ए रुकू ना ए ए ए काठी थी आप केना कर है मोर की वाला गए खेल होने दैया निमन सा भाई अते बूढ़ भ गेल आ धिया पुता जकाँ गेम में लागल रुक ना छियै बाबू अच्छा गेम भऽ गेलै तोरा खेले के तऽ चुपचाप खेल तू उठ चल उठ अथी भेला उठ बजिया के गए तऽ के मरै नहि बड़ कुथले जा बड़ी ए भाई के कथी चल कता जा ना कथी कह एक घर में कथी करा जा ए काठी के लाज रखे जे गेम खेली तऽ बड नीक है हां उ धिया पुता के खेले वाला कि बूढ़ बूढ़ आदमी के धिया पुता बूढ़ कुछो ना टाइम पास नहीं होया तऽ टाइम पास अच्छा तो टाइम पास न कोनो काम धाम करबी तब ना टाइम पास हेतौ हाँ, कथी कहै छी अच्छा भाई भाई अरे तो चल खेत में कतऽ खेत में काम करै लए। अखनी बड़ रौदा है साँझ नहि जाय तो चुपचाप जो घर में हाँ तऽ जाइ छी बाप रे हमरा देखो जे जोर है मरती वाला गेम जे खेलला तो ताव के सीधे टांग तोड़ देबू पचकाइए देब हम ए हाँ। ए उठ ना मरा गेलखिन ना मरि गेल एक के निकले ए जो ना ए ए ए खेल बंद खेल बंद कर खेल बंद कर कनी देर खेला ना अरे हाँ, छोड़ दह कनिया है आप भाई ये जाइ छी नहि घर में जान ले हो ए जो ना जाइ छी ना हम सब ठीक के रहल छियै। हम आबै छी अब खेत से ओते जा चल गेलियै चल गेलियै या चल गेल गए बेटी जमसा जा ना जा जा ना वो जो कुटुम्बा वाला छल ना से हमर छो निकलल है ला घर वही ना हो जाइए पूरा देखिए हम कार वाला ये खेल खेल ज्यादा बढ़ा ना तू तऽ बिगाड़ि दै छी नहि कतनी को पहलवान वाला छलै कूदै छलै दूर दूर का कूद कूद कऽ तू बिगाड़ि दै छी एहि गाँवमे पहिले अपनो घर छलै बुझलियै आ पैसा तैसा भेलै तऽ जमीन से बेच बाच के सब रहल मगर गाँव बड नीक है ने बाप रे हमर जन्म स्थान है ये अही के एकटा घर बना लै छियै आ कहियो काल आबि के रहब कैला घर बनबै दोसबाव एहि गाँवमे रही की चलू ना हमर दोसबाव है छोटे छिन के लेकिन एकदम फहगर है कोनो बिजनेस कऽ लेबै गाँव में तऽ अरे आ छी रा गोर लग छियै खुशी रह आरो जवान भऽ गेली गोर लगै छै खुशी रह के है ओ हमर कनिया है एहो आय तो हमरा बियाह में नहीं गेल हो से किछु जवान हो गेले बिसरि गेली जाने पुछू आ इहे कनिया हो जेकरा तू गोर लगाई देल हो 55 रुपया से अच्छा बढ़िया है जो घर हम के आबै छी खेती सन से से दिसन से हाँ जो ना दोस्त माई हो तो के खाना और कर के तो खाइ ले हाँ तो एनी एलिए ना हाँ। तो कहलिए कि ना दोस्त बाबू से भेट ली हन्ने चलि गेल जो जो बढ़िया हम आबै छी जल्दी चलि एबै दोस्त माही ना बड़ी टाकी केना सम्हारैत होतै कोन बात करै छी भऽ जाइ की चलू ने हरियाली शहर में हरियाली गाँव में कते नीक लगै अब की करी मजबूरी रह पड़ी भैया ओ गोलगप्पा केना छ भैया ठीक छियै तू केना छै आइ हो दिन पर दिन तो तो आ भाई की करिए देखी पहिले गाँव में रहै छल दोसर बात छलै हाँ। आब बिजनेस व्यापार भेलै काम काज सब चीज शहरे में है तब फुर्सत तो नहीं मिली नहीं केना- आबऽ के केना नहि सब दिन जरे जरे रहै छला बिजनेस व्यापार है तऽ हमरो सबके भूलि गेला एकदम नहीं भाई नहीं बिसरलियै एकटा काम छलै बुझले हाँ। दोस्त बाबू से ताहि दुआरे एलियै तऽ एलहक तऽ रहबह कि नहि हाँ आइ रहबै हेतै तऽ साँझमे हेतै। हेतै ला देखलियै एहि गाँव में बच्चा बच्चा में चिन्हियै कते नीक आदमी सब है तऽ नहि काटि देलहुँ तऽ हमरा मारबी लिअ केना दादा लाली गोटी चलियो हाँ ककर हमरे पास है केना बढ़ा देलियै माय माय गोर लगै छियौ खुश रह खुश रह गोर लगै छै दसमाई हाँ कथी में है बढ़िया रहो अनसा केना छै अनसा अगर जोर से मारना रसीली ए हाँ की बा भैया बढ़िया छै ना हाँ बड़ बढ़िया छै तू केना छ हाँ ठीक छियौ बंटियो काकी कोनो वैल्यू नहीं है ला कोनो इज्जत नहीं है से बात ना तो जोर से छरपबही ना। दसमाय छरपाबै छी तैयो डर लगै छियौ। हाँ खुश रह ना बौआ। एक बाजी लागली तऽ नहि भेलै। ध्यान नहीं, ओकर ध्यान मोबाइल में लागि। गोर लागै छी दसमाय। ये खुश रह कन्या, खुश रह। हाँ, गैया मुँह जाय दही ना। ओहि में रास्ता कहाँ है के से? तो नहीं है रास्ता तो तू ताक लेते ना। तू तो ठोकरो लगा। दसमाय वो ना बात। दसमाय हाँ बौआ गई सोचै ना हम अठीवा छियौ। देखले रास्ता लगा देलकै। तू गिरा देली। हाँ भैया बैसा ना, बैसा ना इला। तोर मोबाइल खराब हो नहीं बाजी हम खेल। अच्छा कोई बात। ए रसीली। हाँ भैया। रसीली। हाँ हम अठीवा अठीवा भैया। हाँ तो बैसा ना। ये बिसर गेली मोबाइल छोड़ ना। रसीली बैसा ना भैया, कते बजना छान आउ खोबै। तू हमरा काट लेने, हमहु काट लेबै ना। चलो इधर से चलो। पता नहीं ई सब जन आदमी नहीं छले, सब गेम में लागल, कते डूब गेली कि हमर दिशा तकबो नहीं करी। बड बड़ाई करे छली दसमाय वाले अते बज छै एको बाजी तकै है। चुपचाप है जस चलू, जइले हमरा सबके इज्जत नहीं ओइले नहीं रहै छी। चलू। उतने है गए रबा रो बैठ ना, बैठ देख छी गेम खेले छी हार जा कनका बैठ ना। आब खेले खेलू ना। खेल कते नीक लागै है। चलू इधर से। आइ दिन से हमरा घर में आनली ना तब देखब। चलू। छोड़ा नहीं गई काट अगर चल गेलो भैया। आय जाय दाई नहीं रह के मन होते देखना गरे यो तो पट दबर ओकरा ठोकर लगा दे छी। हमरा देबे त हम बचा देबे ना। गांव के बड़ाई करे छलिए आय इज्जत वाला बने छी। कहाँ इज्जत कइल कहाँ तने दो बड़ दसमा दसबा बड़ नीक गांव हवा घुमा फिरा। अठीवा काका छ। हां हां रे बौआ खुश रह। केना ठीक छे? हाँ हम सब बड़ बढ़िया छे। तू सब रेट बात कहता। हाँ हमर दुश्मन सब केना भ गेलै रौ? एकरा घर के बात तो छोड़ दह, सब गेम में रही खाली। मतलब हम गेली हाँ एते दिन के बाद अइली, कोनो वैल्यूए नहीं हमर। ई सब पागल भ गेलै गेम में, सब गेम में लागल है। हाँ हमर दोस्त बाबू कुछो नहीं कही है। ए कहाँ कतू कही है तोर दोस्त बाबू? ओकरा कथी गुदान त अतबे टका त है नेरी जका। चुप रह। कथी दोस्त बाबू बढ़िया है कि यदि दोस्त बाबू के जब पता चलता है जब अपना सब आयल छलिया आ कोनो रास्ता निकल गया त एकरा सब बड़ मारते। कुछ हो हमरा ओसे मतलब नहीं आबै गांव से, घुमो के नहीं आबै आब। बुआरे सुन। हां दस बाबू जो भेटतू ना। हां त कहि दिया ही जे अठीबा का आयल छलिया आ चलि गेलिए। अच्छा ल जाइ छी। चलू बड बड़ाई छिलकबैया। गोर लगै छियौ आब नहीं मार, आब कहियो नहीं कहू गांव में आबला। ठीक गांव में के कतौ नहीं कहू आब जाय लागी। अहाँ बात पर हम नहीं कतौ जइबे। पागल इहो से नहीं गेल। ट्रेन वाला में जाय दही ना। केना जाय? ट्रेन के साइड बाटे हो ना। तू दू चोटी जीत गेल, हम एको चोटी ओइ में मर जाय तोर नसीबे खराब। नहीं मरतै कते कम कम करै छै भ जतै। ए हो ना। हां कते दिन के बाद आठी एले, जाइ छी घरे आप सबसे बात करबे बैठ के। यानी कि ओ छोरा एबे नहीं करे छले। चलू कुत्ता जा आठी लोग कैला जाइ छी अभी? कैला रुकलिए ओइ जा? हम तो कहलिए खेत के काम आ बाधो में करबे पहले जाइ छी। अठीबा एले बहुत दिन के बाद जाइ छी, बात और करबे। से बात है। बेसी इज्जत कर छी अहाँ सब, इज्जत खोर आदमी। अहाँ के जब औकात नहीं छलगा त हमरा सबके बजैली आइले कैला? कनिया ओहन बात कैला आबै छ? औकात पर कैला चलि आबै छ? कैला नहीं जाऊ। अहाँ जे हमरा घरे गेल छलियै त हमर बाप मतारी गेहे ना कैलक अहाँ संगे? हे हम कहाँ कथु केलिएगा? हम तो कते बढ़िया कहलिए घरे जा दोस्त माई के कहिया खाना और हां चुप। कथी हमरा खाना देत? गेलियै अहाँ के घर त बजैबो नहीं करलकै, टोकबो नहीं करलकै, मोबाइल में सब डूबल है, गेम खेलै है। अच्छा सब कोई गेम खेले है। अच्छा कोनो बात नहीं, चल आठी हम चलै छियै। दस बाबू लेकिन ई बात सही नहीं भेल। आइ हो एते दिन पर गेलियै माय के दू दू बेर गोर लगलियै, अनसा के बजाबै छी, रसीली के बजाबै छी, केओ नहीं बजी। आइ हो एक बेर हम एते वीरान भ गेली। के के कहल के तोरा वीरान छी रो? नहीं हमरा सबके त कतौ इज्जत नहीं है, हम सब त इज्जत खोर आदमी छी। नहीं चलो आठी चल नहीं जैते आब एहि गांव में त आब कोई मोड़ा जैते यहाँ घरे ना त मुंह देखलाबा नहीं देबै हम। चलू ई सार बेटी सबके कारण से ना भेलै घर में गेम में सब व्यस्त भेल जाय छै सबके मोबाइल छीन के फेंक ले देली त फेंक साला एक जगह तक हम घुमाई गई तू हमरा केना कहि गेम खेला में याद क्यों मजा आई नहीं हमर टाइम पास भेल बन दवा कटाई वाला चले गेले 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 तू हमर ने बढ़ा छरपा बिना कूथै जे हो बात चिकन से। गोर लगै छु काकी। खुश रह खुश रह। आरो कतऽ चलि गेल छलियै तोरा? भैया तऽ बैसबो नहि केलियै। गोर लगै छु काकी। खुश रह बौआ, खुश रह, बढ़िया रह। अरे काहे के आइया या हमरा काकी कहै छै छड़ा अठीबा कतऽ गेल? अठीबा कतऽ गेल? हे ए ए ला ला हे तोरा सब की मोबाइल कारण से ध्यान कतऽ रहो? कतऽ छला ध्यान? उ छौड़ा आबि के तोरा 3-4 बाजी गोर लगलक से तू ओकरा पर ध्यान 3-4 बाजी नहीं लगल कहिया झगड़ा तू कथी कर कथी हो? कतऽ हम बजबे केलियै तोरा तोरा में पता के ध्यान रहे हो आ तोरा के तोरा आ कथी है? कोई कुछो कौआ लगल कानते पाछुआरा न, हम तऽ सामने में छियै। धिया पुता के बात छै, बुढ़िया मुगी है कहाँ कुछो छड़ा अठीबा एके बाजी गोर लगल कहिया कहलिया बैठ तऽ भागि गेलै बात करे बार बेटी के बात करे छियै। हां तोरा जे 2 बाजी हम गोर लगलियो कहले काकी गोर लगै छियो त तू केना केलियो? अहाँ छलियै हम देखियौ अहाँ छलियै अहाँ जे एलियै तऽ हमरा नहि बुझलियै। हां तऽ ओहो सब एलै जे तू नहि बुझली से बात नहीं है तो ओकरा कह चाहे ना कहलिया बैठल आइयो छोरी कहलका के भैया बैठ हो कहलका बैठ। अच्छा तोरा सब के बात हम पूरा सुन लेलियो। आज दिन से जे अगर मोबाइल ल के कोई से गेम खेली त हमरा से बुरा कोई नहीं होतो। एते रौदा है टाइम पर देख ना केना मारे छौरी के गा मन खराब है ओकरा। त मन खराब है त कथी हम मोबाइल मोबाइल में गेम खेलते मन खराब है ठीक बात है। ये यार ऐसा नहीं अरे कनिया के देह में भीड़ कनिया देह में भीड़ जाबै हो ना अकेला दौड़ै छियै कान पकड़ै छै से नहीं खेलब गेम हम मोबाइल तऽ कैला कोनो जरूरी नहीं है। हमर साथी रे फोन। अच्छा तोरा साथी के गोली मार। बाऊ या काकी बहुत जितलै एहि बेर हम चली जीतै बला। छौरी काट देबौ। नहीं पास। अच्छा सबके कान पकड़ कान पकड़ उठ बैठ कान। ए हमहूँ करबै। ए केहन छै एको दिन लाज नहीं लगे अपना घर में कोनो काम धाम नहीं पूरा जाता हमरा घर में आबि जाइ छै गेम खेले ला। कनिया बोरिंग लगै छै ना त कहली खेल लै छी। केना केना पूरा बैठ ना कान पकड़ के बैठ ना बैठ ना पूरा। बड़का बाप कहलियै मोबाइल रख लू अहाँ हम चलबै के मोबाइल से खेल। अच्छा कान पकड़ देखिए केना बैठते चल बैठ बैठ आ या भेल रे रात उठ उठ आई दिन से त नहीं खेलबी ना। नहीं खेलबे गलती भ गेल घर में छाड़ा झगड़ा लगा देल के बैठते कनका काल बतियै झगड़ा लगल काय साहब जी खान के आप कहियो नहीं एबै झगड़ा लगबे है नहीं आते नहीं आते आइ के नहीं दोस बेटा छलै तोरा कान से सब एना भेलै मारि देना खा जो ना हमरे खा जो ना कथी मतलब चल कनिया आब घर में आब हम ना काकी नहीं हम जाइ छी। तोरा घरे पे तोरे घर में।